देखे लेलियै बात सब जे लिखलकै जाहि समयमे बनल रहै तऽ ओहि समयके लगाइते बादमे जे संरचनासँ लऽ कऽ प्राविधिक समय समयके चेंज होइत रहै तऽ ओहिमे कतहु भी राज्य तहसँ भी नहि नजर पड़ल है से हमरा मालूम है। बाहरसँ मालूम होइते रहै छल लेकिन आइ आधिकारिक रूपसँ मालूम भेल। तऽ एहि चिन्तित भऽ कऽ काल्हि केना कऽ हमरा सबके ई धरोहरके अगाडि भौतिक संरचनासँ लऽ कऽ जे अभीके मांग अनुसार अभीके समय अनुसार एहिके जे विद्यार्थी सब विश्वभरमे जाकऽ फाइट करऽ पड़ैए ताहि अनुसार सब प्राविधिक चीज सब भी केना एहिके आओर अगाडि बढ़त तऽ उहे चिन्ता कऽ कऽ आइ हमसब ओहि लए आयल छी। अहाँ कहू अपन कहलकै कि नाम राखू, उहे चिन्तित कऽ कऽ आयल छी। आब कतेक कर सकबै तब भविष्य देखैके चाहै छी। कथीके आवश्यकता है जेना कहलियै कि एहि शिक्षकके तलब बाहेकके एहि कोनो भी राज्य से अभी नहीं देख रहल है, नहीं भऽ रहल है। तऽ एहि लए अबके आवश्यकता कथी है एहिके एगो योजनाबद्ध बना कऽ अहाँ सब अपन प्लानिंग कऽ कऽ ओ प्लानिंग देबै तऽ हम अपन केन्द्रमे बात राखि कऽ हमरा नहि बुझाइ एहि लए नगरके बजटसँ जे हमसब चाहै छी सम्भव नहि भऽ सकै, कनि मनि भऽ सकै लेकिन नहि भऽ सकै। ओतहि केन्द्रके भी दायित्व है, प्रदेश सरकारके भी दायित्व है और हमरा भरकर निर्वाचित एहि क्षेत्रके सभी कोइ मिलकर एगो जनप्रतिनिधि छनने छी, ओहिके लेल हमरो भी दायित्व है कि हमर धरोहर केना भऽ सकै। तऽ अहाँ सब एगो प्लानिंग कऽ कऽ हमरा दिअ कि एहि कथीके जेना हम ओहि हॉल खोजलियै, कहलियै कॉलेज पढ़ाइ होइए, जब एलै कि मीटिंग हॉल एगो अलगे होइके चाही। आब अभी तऽ हम घुमबै तऽ हमर जन्म सिराहा जिला भेल और सिराहा जिलामे एस एल सी कऽ कऽ हम पद्म कन्या कैंपसमे पढ़ने छी। हमर एहि पढ़ऽके हमरा मौका नहि भेटल। एक बेर हम कोनो कतहुके भेटऽके लेल गेट तक आयल रही, तकर बादमे हम पूरा एहिके संरचना सब भी नहि देखने छी। अभी अहाँ सबके जोरे जोरे समय कम हो तो भी एक बेर देख ले।